चल चल ये ये की कहू भक्ति नी बैठ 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 दुख हर ले तो की कहू हमर बेटी के कथी भऽ जाए ससुरा से एलैया कहाँ ने भरो रास्ता खेले है कोन है कथी है देखनी कनी ए मुरी सोच कर हे हट से हट छोड़ दियो दे छोड़ दियो देखी हम कहै छलियै अहाँ सब कात भऽ जाओ कहै छलियै काटो जो काकी काटो जो तू हमरा माथा हाथ धरबे तू तू कथी जाने छे से तू हमरा माथा हाथ धरेला कोई नहीं हमरा गाँव के है गाँव के हमरा दुश्मन है हाँ स्थिर हो तू हमरा दरबार में चल देवी के दरबार में ओलिया हमरा से बड़का बनबे चिन्है छ तू हमरा कैला नहि चिन्हबै कैला नहि चिन्हबै देखै छियै तोहर एगो आँखि हमर चारि चारि गो आँखि तोरा से दूर हम देखै छियै। एना करैया देह में सामान नहीं हुआ दैया क्या छे तो है कहीं ना भक्ति नहीं लग में के छे तो के हुलकल कौआ बंठवा हुलकल कौआ की के नहीं चिन्हले हमरा चिन्हलियै की कैला नहीं चिन्हबै ढुंगनिया देवी के दरबार में छै तोरा हम नहीं चिन्हबै के चिन्हतै ए, स्थिर हो तू नहीं चिन्हबै त हमरा के चिन्हतै के तू नहीं चिन्हबै त के चिन्हतै हमरा हम चिन्है छियै भक्तिनी हम चिन्है छियै एकरा ही जग के धैने है वेहे तऽ कहै छियै वदनी पुत्रिया है एक बित्ता वेहे हमरा बेटी के केला क जहिया जहिया बोकरा अबैया हमरा घरे तऽ हमरा बेटी के मन खराब भऽ जाइया हाँ वेहे है गुरु दीनानाथ हाँ गे साथी जोना जे पठल को तकरा करोड़ के फोन हाँ हाय हाय धराम के जाय हाय हमरा ना चिल्ला तो देखै छी हम नहीं चिल्लू तोरा ये है कह दे। ए, स्थिर हो स्थिर हो नहीं ये जब्बर है जब्बर काकी हो गेलै? देख दाँती लागि गेलो दाँती लागि गेलो देखी त नहीं है दाँती लागल ठीक भ हमरा दरबार में आके हमरा से बड़का बनऽ चाहैया ई ये कह एकर गुरु महाराज छी हम कलकतिया वाली अहाँके बुझल नहीं है यहाँ गुरु महाराज छी तऽ चेला कैला एना बौआ या कैला दोसर के कहल करैया कहू ना आब ठीक भऽ जाए लेकिन एकरा एगो जंतर भरऽ पड़तै ओहे जल्दी कर दियौ ठीक हे कहू केना खर्चा बर्चा लगतै जंतर में स्पेशल जंतर एकरा भरऽ पड़तै बड़ी गढ़ के धऽ लेने है हाँ वेहे मरकी वाला कने हमरा सबटा जानल हमरा जंतर दऽ दू ने सही समय पर आबि गेली नहि तऽ अहाँ बेटी के खा जायत एते भारी चीज छल कहने छलियै देखलियै हम जे कहलियै या वाला तखन तऽ आबि गेल हेतै अहूँ छी तेहने तते गाड़ी पर खेलाइ छलै से नहि पूछू गाड़ी नहि चलबल होइ छलै आ खूब बफ अथी करै छलै आ तऽ मौकैत भऽ गेल तऽ सही से हमरा दरबार में अहाँ चलि एली ठीक है खर्चा के पाई के दाम कहि दियौ बेसी तऽ नहि हाँ लेकिन 10-15 हजार लागत एहन जंतर भरि के देत कि एकरा आस पास नहीं कुछो भटकतै बस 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 ठीक है हम साँझ नहीं अबै छी अगरबत्ती लऽ कऽ साँझ दिया ला महारानी जी के आ तब जे छै कऽ दे ला चल बेटी उठ भौजी उठ उठ ठीक दादा एकरा आराम करऽ देबै कमजोरी चलि आयल है की कहू कमजोरी तऽ मरकी वाला कोई दे भौजी सब पकड़ि चल चल जा गोर लाग जा मैं गोरा गोर लाग चल जाइ छी अखनी भक्ति में होते जाओ हाँ चल केहन केहन भूत तऽ हमरा आगू में ढहि जाइ उ कथी है बाबू यौ कथी भेल गो कैला एना परेशान छी थाउ की कहिया कनिया कलकतिया वाली बेटी के फेरो कथी न कथी भऽ गेल ही आ कहै है हम पुछलियै तऽ हमरे नाम कहै हम ओकरा बेटी के किछो नहि केने छियै यहाँ के 75 दिन कहै छी ई काम सब छोड़ दियौ अगतै भगतै तऽ यहाँ तऽ वएह करै छियै लेकिन कलकतिया वाली बेटी के जब भूत लगा देली यहाँ ठीक नहीं कैली काका आइयै जखन जे नीक कऽ देबै तखन तऽ कोई नहि आबै छै कह आ यहाँ के पता है से वएह कहि नहीं हुआ ना हाँ काके कहने है कहियो नहीं नीक कैल के सब दिन खराब कर देली हाँ, यही बुझै छै यही छै ने भक्ति निया डनिया हिया कहा के नहीं है, तऽ चुप। यही ओकरा छिकऽ देब चुप तू। अहाँ के ससुर कहने हबा चुपा ना कथी कहलियै ठीक भऽ गेलै हाँ ठीक नहीं होती तऽ अहाँ सन सन करऽ वाला है तऽ ओकरा अहाँ सन सन बहुते सम्हारू वाला है कहलियै जंतर के कते रुपया कहलकै है 15,000 कहलक ये कथी भेलिए से कथी भेलै जे केलकै से ठीक केलकै उहे जंतर बना के देलकै। 15,000 में। कैला काका ते झूठ बाजै छी कैला? हम झूठ कैला बजबै? कलकतिया वाली के फ्री के धन नहीं पचे, पैसा उड़बै में मात्र जन है। हां, या तक हमर बाबू 1 रुपया लेने है ओकरा बेटी के, त कते बेर है ठीक कर नहीं ठीक कइने है, लगा देन। हां, त समझेबे न कर छी अपना ससुर के। या कथी समझते? हमरा पूरा पता है ई रमोल वाली के केल धैल है। काका यहाँ एना झूठ नहीं बाजियो, उ नहीं कहने अहाँ कह देने छियै। बेसी नहीं बाजू, कह दे छी कौन सा मुथा आले जे हमर बाबू ओकरा कह देने है? अहाँ ला कौन सा बुथा से आके बाबू नहीं कहने है, कौन हबै? हे तोरा सबके कथू नहीं पता है, उहे भूत लगा दे फेर उहे छोड़ा ले आ पैसा ठैक ले है। तू सा तू जा, हम जा कलकतिया वाली से बात कर लिया। एहन दैनिया हमरा घरे रहू के नहीं है। क्या नहीं गेलिए जाइ छी हम बात करे ले काहे के माय रस रस कर न माय। रुक न, केस झोंटै छै जतऽ ततऽ से लागि जाइ हो। की कहै छै, सबटा कारनी अपने गाँव के छलैया, आब मन कते नीक ठीक भऽ गेल। हाँ, जखने घर में पैसिए न तऽ थुक थुका दिए कोनो सामान के। हमरा अपने मने केना नहीं होबऽ लगलै। अहाँ ये कलकतिया वाली, अहाँ एकटा बात कहू तऽ हमरा अहाँ जे कतौ रास्ता पेड़ा देखै छियै तऽ कहिया एना गाय पढ़ै छियै? अहाँके के कहलक हमरा घरे आब? हमरा अहाँ से बात के करके। कहलक? हमरा कोई नहि कहलक, हमरा अपन के मन के मन मन भेलै। के मर्जी। हाँ। जहिया जहिया खोखल ये तऽ हमरा बेटी के कह दे। हे हे केहन आदमी छी अहाँ? दुनिया के लागी अहाँ ठीक होब, लेकिन हमरा लागी अहाँ बेटी। ए कत कत से आदमी अबे हमरा से झरबै ला आ हम अहाँ बेटी के कह देब? हाँ, तऽ दोसर के भूत पड़े तऽ पूज के हमरा बेटी पर लगा दै छी। आय ससुरा में खेला लगलै या ओतऽ से काय बजलै, बाइक पर छलैया हाय हुई कर। नहीं नहीं, एगो बात कहू तऽ अहाँ बेटी के जे गेलिए झरबै ला कते रुपया खर्च केलिए? कते रुपया? ओतऽ रुपया कमे लेलकै। कते लेलकै? धन के रमल वाली हमर बेटी जिंदा है, एगो जंतर भरि कऽ देलकै। या देखै छियै कतऽ बेटी गए रखने है जंतर, 15,000 रुपया लेलकै। ठीक ये भेलै ने, भेलै ने, जे केलकै से झाड़ि देलकै आ उनटे 15,000 रुपया लऽ लेलकै। देखलू, ओकरा पर जे कोनो याग उठबा वाला बात बजली तऽ बेसत्तर कऽ कऽ धऽ देब। हमरा लेखे उ देवता है, ओकरा बारे में नहीं बात। अच्छा बुझलिए, अहाँ के लेल देवता उ है ने? हाँ। एगो बात करू, एक बाजी ओकरा चेक क के देखू। कथी चेक हम करिए? अहाँ बेटी के कहू झूठे फूसे के नाटक करे ला। अहाँ के गरियाब हम। पहले बात बुझू ना तकर बाद में ने। हाँ। एक बार कहू अहाँ अपना बेटी के नाटक करे ला भूत के। झूठो के। हाँ झूठो के। हाँ। आ जाओ एना मोल वाली ला। हाँ। की की करैया? की की करैया लगले पता लगा लेते तो अंतर्यामी है। उ अगर जब पता लगा लेते हाँ। तब अहाँ हमरा जते मन तते गाय पढ़ब बेइज्जत करब हम किछु नहीं। गाय रे, हाँ बेटी के हम कहै छियै अहाँ जे चेक करऽ चाहै छियै तऽ हमर बेटी जखने झूठो के करतै तऽ कहि देतै रमल वाली झूठे बात है। अच्छा ठीक है। आ जखने कहलकै तऽ घर पैस कऽ बेटी रोटी कऽ कऽ गरिया। अहाँ के जे मन हैत कहै के से कहब। बेटी आँय? एकरे पकड़, ई रमल वाली नहीं पकड़ेते, पकड़ेते हगना तो नाटंकी कर आ चल सब धोखा पर का लागल। अच्छा ठीक है, लगबे करबै, सब राजनीति बुझै छियै हम। जे बढ़े नहीं से बुढ़ाई नहीं, दोसर के काल हमरा घर में बैसाइ छियै बेटी। बढ़ू अगाड़ी, झूठो चलू। के खेलते चल। अरे से बुआ नाटक कऽ दही स्टार्ट। अही ला सा जाय जाय ना। काल्हि से हम यहाँ के देखबै छी, पकड़ लेबे करते हम। ले ना केस तेस खुले कर, हाँ कर ओहिना जेना जेना होइ चाले, छल। हम बढ़ै छी अगाड़ी। आगा बढ़ू। बेहोश भऽ जेबै ने? बेहोश नहि है हुई करते चल, हम एना पकड़ने छी। करियौ। हाँ गुरु दीनानाथ। ओतऽ से करी, हाँ अहिना अहिना करब केहू ए ने। ओकरा घर से आगा लगा बाप बाप डिरिये। की माय हाँ नहीं खेलबा कोन लगबी त नहीं कोन काला के नहीं खेलक का खेल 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 खेल। हाँ गुरु दीनानाथ। हाँ। हाँ चल, साक्षी रहे। चल। हाँ चल ना। की छै? हाँ नहीं खेलैया। चल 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 भक्ति नहीं लगे छी चल। हाँ, चल। ले भक्ति नहीं ये रमल वाली कथी भेलै? ये देख ना हमर बेटी के फेर भूत पकड़ लेलकै। देख ले ले, हाँ, हाँ, बैठा के फेरू ठीक एकरा गढ़ के पकड़ लेलक। आय बैठ आय। पकड़ने है, ठीक कर दियो। हमरा लागा पड़तै ढुनमुनिया देवी के। ढुनमुनिया देवी केला। हाय पाप की छै धर्म की जय। हाय बौआ ढुनमुनिया देवी के सवाल है। गोर लगै छियै ढुनमुनिया देवी, देखियौ हमरा बेटी के कथी भऽ गेलै, अपना नजर से देखियौ। हाँ। एकरा फेरू गहि लेले है, एकरा ठीक करऽ पड़तै। कते खर्चा लगतै? एहि बहुते बड़का देवी धैने है एकरा। कौन? 50,000 रुपया खर्च करे पड़त। 50,000? देखलिए कथी कहला? 50,000। 50,000 रुपया। जब एकरा देह पर भूत नहीं है तो 50,000 रुपया केना मंगलकै? सही बात कहली। आप कहू वही कौन देवी के सवारी है एकरा पर? है एकरा बहुते बड़का धैले गह के। ए चुप, कौन देवी है तोरा ना? ढुनमुनिया देवी। ए मोर ढुनमुनिया देवी के यहन के बड़का भारी कबलाइन बनै छै गाय भक्ति नी। बेटी के हम ही जियाली, हमरा तू जे लिए तोरा से बड़का भक्ति नी हम छै बेटी। ठीक बात छौ, देखी वे ठीक भेलै गेला बरी अहिना कतौ सबके क क कतौ ढौआ ठकै छी। आय तो बेटी के तमाशा का के ले ले हमरा। तमाशा क क करतै नहि तऽ रहू कि नहीं? ओहि दिना तोही रही मन बिगाड़ ले, हम रही बिगाड़ले। ढौआ के जरूरी रहो तोरा तै के पर। रहे बिगाड़ने? आय केहन आदमी छियै? लोग सोचे लोग के लगी भला करी आ तू केहन सोचे लोग के बुरे करे छा? ऐ हगना धामी धामी भागल यहाँ एते बड़का हम बुरा करै छी। हे चुप डाइन कही के। हम डाइन ई धामी रे 12 गो के ठीक करै छी हम, भरि दिन भीड़ लागल रहै छी आइया। कुछो नहीं, सबके कारोबार तोहर हो। 15,000 रुपया लेने छै हमर, चुपचाप वापस कर। कथी के? नौटंकी करै छै। जंतर पहिने से बिसरि गेलै। जंतर कुछ रे, जंतर खोल के दऽ देतौ तोरा। ते चुपचाप हमर ढौआ ला। नहीं देबू ढौआ। नहीं देबे। सामान मंगवा में ढौआ लागल है नहीं? हे कथी ढौआ लगे है? अपने घर में से कथी कथी सामान मिला के कथी सामान में ढौआ लगे है? कत रात रात से आदमी आवे हमरो ला, हम कहाँ के से पैसा ले छियै तोरा जे का? नहीं देवी पितर के नाम पर ई पैसा कमाई है, ऐ, हगना। बदनाम करे है देवता पितर के। धमियाम देखाबी छै पछाड़ी में टिक्की घींच लेबो अखने हम। हे, या पर भावर समाट बेसी टिक्की ना हुमर ने फुर फुर करे चले गे फुरफुरिया बगरा। माय, ले, ई दऽ दऽ। ले धर, ले धर अपन जा। 15,000 रुपया हमरा लऽ कऽ जा। हँ। लऽ कऽ जा, आब चलिए। विश्वास भेल ने? हाँ ये विश्वास भेल। हम तऽ अहाँके नाम कहै छलियै या ई धोछनिया कहै छलै बालू गाँवे के हो, गाँवे के हो, तऽ इहे गाँव के है ना। ये माँ, एक दिन एकरा में हम रहलियो घास काटि लेने तहिये से हमरा ओना होय नहीं देखै वाह छी। देखली? इस। चुप पे चुप पे ढौआ लऽ कऽ चलू, चलू हमरा बेटी के कनि नीमन सब्जी तू हमरा से पंगा ले ले, छोड़बू नहीं तोरा हम।